रेडियो बारेमे कहै छी। बुध दिनकऽ अबै छलखिन हेँ बहिना 3 कि 4 बजेसँ, तऽ आङ्गनमे हमरा सबके 3-4 आङ्गनमे पटिया बिछायल जाइ छलै आ सब गोटा बैसै छलियै। हे बहिना कऽ कऽ, हे बहिना कऽ कऽ होइ छलैया। तऽ हमसब सब बैस कऽ रेडियोमे सुनै छलियै। पीसी सब सब गोटा बनिके कते कते सुन्दर गीत नाद, कते सुन्दर मैथिली प्रोग्राम होइ छलैया। आ रवि दिनकऽ 6 बजेसँ बुझाइया, 6 बजेसँ होइ छलैया नाटक, मैथिली नाटक, ललका पाग, काठक लोक, आरो कते नाटक सब हमसब सुनै छलियै। रोज ओहि दिनके सुनबै छलियै आ दरभंगासँ होइ छलैया मिथिलाके, तऽ मैथिलीमे तऽ हमसब सुनै छलियै बैस कऽ। आब तऽ ओ रेडियो ककरो घरमे देखितो नहि छी। टेप अइ हमरो घरमे, साउंड बॉक्स टेप छै। ओते रेडियो सब तऽ आब सब चलि गेलै भंगारमे। तऽ ई कहै छै जे आ बा रवि दिनके बाल मण्डली कार्यक्रम होइ छलै, तऽ हमसब ओहो सुनै छलहुँ। बड़ नीक हमरा लगै छलै बाल मण्डली कार्यक्रम। एहिमे के हम गानो सब सुनै छलहुँ हँ, तऽ याद करै छलहुँ, तऽ बच्चा सबके सुनेलहुँ, अथी केलहुँ। लकड़ी पे काठी, काठी पे घोड़ी, घोड़ी के दुम पे मारे हथौड़े। बहुत सुन्दर बाल मण्डली कार्यक्रम, बच्चा सबके कार्यक्रम होइ छलैए। तऽ ताहि जमानाके जे छै से आ रेडियोसँ बहुत हमरा जे अखन जेना फेसबुकसँ लगाव भऽ गेलै, तहिना रेडियोसँ लगाव रहए। रेडियो बड़ सुनी। तकर बाद टी वी देखऽ लगलहुँ, बड्ड टी वी देखलहुँ। आब मोबाइल देखै छी, आब तऽ आँखिओ चलि गेल। तऽ इएह युगके परिवर्तन। आ माचिसके 2टा काण्डी लिए हमसभ बच्चामे, आओर काण्डी लिए आ धागा बान्हि दियै आ हेलो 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 करियै। इनार सबमे जे ध्वनि ओकर जे अथी होइ, तऽ से खूब जोर जोरसँ खाली घरमे आवाज। तऽ ईसब हमसब बच्चामे करियै। आब ओसब सबटा सामने आबि गेलैए, आ सबटा ओ सामने आबि गेलैए। एकटा बाबा हमर कहै छलखिन हेँ जे पहिले जमानामे बीघाके बीघा प्लॉटक प्लॉट जमीन छलै दरभंगा महाराज। तऽ हमरो सबके सुसन्नमे दरभंगा महाराज छलखिन हेँ दरभंगाके, एतऽ कामेश्वर प्रताप शाही, एतऽ सुरसंडके बहुत पैघ सुरसंडके तऽ महाराज सब छलैए। ततेक प्रॉपर्टी ततेक एखनो छै। कहै छै सब लोक घुमू गाँव दुनिआ, सब लोक बाहर रहऽ लगलैए, लेकिन गाँवमे एखनो छै। तऽ आब एकटा घर जे शहरमे छै, तऽ ओहिमे तर ऊपर। तऽ कहै छलखिन एकटा जमाना एहन एतै जे एक घैला जे अगर ओकरा घरमे रहतै धान कि ने, तऽ कहतै हम सबसँ बड़का। तऽ से घैला धान तऽ नहि कहै, लेकिन एकटा घर जे सुनै छियै मुम्बइमे एकटा घर छै, दिल्लीमे एकटा घर छै, कलकत्तामे एकटा घर छै, आ तहियोसँ तऽ विदेश चलिए गेलै, तऽ कहै छै बाप रे बाप, फल्लाँके बेटा ओतऽ की करै छै तकर नहि देखै छै, लेकिन विदेश चलि गेलै तऽ कहै छै बाप रे, फल्लाँके बेटा विदेश चलि गेलै। तऽ ओ युग सुनै छलियै से आबि रहल छै। आ बाबा सब हमर सबके कहै छलखिन हेँ, घरे बैसल बैसल हिनका नौकरी होइतनि, घरे बैसल बैसल नौकरी कऽ लेता। ओहो देख रहल छी, घरेसँ ड्यूटी करै जाइ छै। तऽ बाजल बात सब रिपीट होइ छै, रिपीट होइ छै। आब तऽ आरो जमाना एतै, खुदे लोक अपने काज उत्पन्न करतै। सुनै छलियै से अपने उत्पन्न करतै, अपने करतै, आ कऽ रहल छै लोक। तऽ जय मिथिला, जय मैथिली, जय लक्ष्मी गृहिणीके कुसुम बहिन समूह, कुसुम समूह। तऽ किछु किछु पुरान बात सब हम बजै छी, गलती सलती क्षमा करब। कतेक गोटा सब कहै छथिन तऽ बजै छी हम। आओर लाइक सब्सक्राइब करैत रहब, अहिना सुनबैत रहब, हँसैत आ मुस्कुराइत रहब।